भैया हाँ एहि बेर जे है ने छाउर अते देलियै खेत में अते देलियै जे एहि बेर सब्जी खेती अपन बढ़िया हुआ छै। अरे भाई तऽ गाँव में सबसँ नीक खेती अपन होइ छै कि नहि? हाँ से तऽ सहिए बात है। आलू भाई एहि बेर जे है से सोचलियै आलू 1 बीघा आलू रोपि दै छी। एकदम भा रोपा जा। बबे दादा सब खेती अबै छलै आ नाम छै जे फल्लाँ के खेती सबसँ टॉप होइ छै। सही बात कहलक। ताहि दुआरे दरो दिया देखै छै कते जरैत रहै छै। छोड़ ना, जरे वाला ओहिना जरे है बुझल। आ करे वाला तऽ करिते रहते। ठीक है, चल चल। चल ना, जे है से कनि भूखो सुखो ले गेल। चल चल। आब भैया। चल। आब भैया। हाँ चल। अरे बाप रे बाप, तते रौद दौड़ै छै की बाध में। करबह भैया, मेहनत नहि करबै तऽ कतऽ से हेतै फसल? हाँ, ई बात तऽ सही छै। ए खटियापुर वाली छै हे, ये खटियापुर वाली। पूरा जंगल उंगल लगल छै। जा, ई अंगना घर में बुआ एना किया छै हौ? ई तऽ पूरा बाप रे बाप, ई लागल छै। ककरो सुनसान देखै छियै, ककरो ने घर में देखै छियै। ये कहाँ छै बेला चकलापुर वाली रे ये? यो बाप, कोई नहि निकले छै। तऽ अहाँ जे घर में छै, ई ई सब किया एना छै यै? के गेलै? छोटकी कतऽ गेलै य? भौजी, देखियौ तऽ नीक लगे है? ई सब नीक लगे है आँय? कहू तऽ, ई रौद में धूप धाप में हमसब अबै छी, जरल मरल जे अबै छी, कनि जा पानि पियब, बैठब उठब, ई सब कतऽ गेलै? की भेलै? खाना पीना बनल छै कि नहि बनल छै? नु खाना की मतलब? बैठो ना छोटकी भैया। पलंगड़ी पर बैस के मोबाइल चलबे कर, उठे एको बार नहि उठे छोटकी। हम एकेटा बात अहाँ से पूछै छी जे नव धव कनिया छै, अगर उ नहि केलकै तऽ हम तऽ कऽ सकै छी। अहाँ तऽ बुझै वाला लोक छी कि ने? तऽ माल जाल का भी भैया। गेलियै ग। बुझे वाला बात की छै? छोटकी छै तऽ ऊ करतै ने, ओकर फर्ज छै कि ने? आ ऊ करतै किया नहि? अच्छा, हम छोटकी के उठबै छियै। बौआ, नहि बुझबहक, जुग जमाना के अनुसार कलयुग छै। ओ तऽ बुझि गेलियै भैया, लेकिन ई बात गलत, मारि के मुंह फुला देबै। नहीं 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 नहीं, एहन काम नहीं कर बौआ, एहन काम नहीं कर, एहन काम नहीं कर। ऐ हो भौजी रहे से भौजी आब काम करतै कि खाना पीना ऊ बनेत? ए देखा तऽ केना हेतै। खाना खाना और बनौलियै ग, देखो तऽ कते। की बात, कथी भेल? एमहर सुन, भैया है बैठल ये। बैठू वहाँ, बैठू, की देखियौ बात तऽ कते छै? जंगल लागल, देखियौ ने कते जंगल लागल हम है। कथी करिए? कथी करबै? एकरा बाहर के खाना बाहर देतियै, चिकन तकन रखबै अंगना घर द्वार के, तब ने हेतै। दीदी की नहीं बाहर सके? दीदी एगो हमी करी जाय सबटा काम? कथी? हम नौकर छियै। रे भैया, एना किया बाजि रहल छियै? किया नहीं बचतै? खाना बनेलियै? खाना खाना खाओ को दियो, खाना खाना बना। खाना बनेलियै? नहीं। खाना किया नहि बनेलियै? ओनाहिते। आँय, ओना उठि के किया बाजै छै अहाँ? ज्यादा हम अलग चढ़ के नहीं बात करू से कहि दै छी। ए भाई, तोरा भेलौ की? भेलौ की? हैं, ऐठ के ए किया बौआ, बाजै छी? बौआ बौआ बौआ, नहीं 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 नहीं, एहन काम नहीं कर बौआ, एहन हम काम बजा नहीं नहीं कर। सकै छी। की बात छोटकी? तू लागल जवाब दे है। नहीं नहीं, जुग जमाना खट बौआ, एहन काम नहीं कर, बैठो बैठो। कतऽ बैठिए हो? देख तऽ ओकरा पूछै छै खाना बनेलियै तऽ मुँह में खा कऽ देबै। हैं, ओते मन बढ़ल रहतै मौगी के? रुको, रुको, रुको। हम अहाँ से एकटा बात पूछै छी जे उ नहिये उठले, अहाँके दर्दे करै छलै। हमरा सब दिन भरि बाध वन में रहै छी, खेत पथार में, तऽ अहूँ तऽ उठि के कुछो कऽ दैतियै। जाय दियौ, बच्चा छै, बच्चा समझ के छोड़ि दैतियै। दुगो लार बोझा के कुट्टी काटि के एलियै ग अभिये बथाना पर से हम। तऽ से उ बुझतै? बौआ ने बुझतै? बौआ के कनिया बुझतै? बुझतै किया नहि? है, तू खाना बनेबी कि नहि बनेबी से कह। नहीं। हैं? नहीं। किया नहि बनेबी तू? ओनाहिते। कम जोर से बात कर, कम जोर से बात कर। कहि दै छी, हमरा जे हाथ उठेली ना तऽ हाथ हम तोड़ि देब अहाँके। तू हमर हाथ तोड़ देबी? से कहि दै देखी छी। थप्पड़, एहन थप्पड़ मारबो, पूरी घुमि के ओनी चलि जेतू। कनिया कैला ना बजै? चुप बा, चुप। जाउ ने, खाना बना लियै, जाउ ने, बाहर से आबि ना घर। भाव कि हम धोछी नहीं तऽ तोरा हम खाना बना के खिएबै। देखी, तोरा देखी। बाप के कमाई खाइ छियौ से तोरा हम बना बना के खियौ? देखी। नौकर नहि छै घर के? की भेलै? सोगी नहि तन बात एकरा हम खाना बना के खिबै छी, मुँह न कंट्रोल। हाँ, बौआ बौआ बौआ, गला तऽ पकड़ि लियौ, पकड़ि लियौ, पकड़ि लियौ। कहि दै छी। लियौ। हटू ने हमरा भौजी। तऽ पूरा केलहुँ। ओकरा हम देखा दै छी। तू भाई तो अभी हिटलर भऽ गेली। जे जे भऽ जाइ खातिर से से बौआ, लाठी छीन ले, लाठी छीन ले। भेट लागलै से कहि छियै। की भेल कनिया? भगमांगा घर के बेटी छी, भगमांगा घर के। हमरा बाप मतार 10 लाख रुपया देने। ओकरा कोई चढ़ेल कहिया, लाबऽ, लाबऽ, कोई लाबऽ। चढ़ेल कहिया ओकरा, तब बहना बाजि रहल है। की भेल कनिया? खाना माथा पर खाना साड़ी बना लऽ के लिअ खिबै ने। छी, फल। भैंसुर है सामने, माथा पर तऽ साड़ी लऽ लिअ। कलाम लो कैला लो, हमे ना के कचरबै, हमे ना के कचरबै, हमे ना के कचरबै। केकरो सब कथी खराब छी? की खराब छी? की कथी छै, कथी छै? हाँ, छोड़ दे बौआ, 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 गलत बात, गलत बात, गलत बात। हाँ, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। पकड़ लियौ, पकड़ लियौ, मारि देतै, मारि देतै, पकड़ लियौ, पकड़ लियौ। कह दे छियै, बहुत खराब बात तोरा। भोगतान तू बहुत बौआ, खराब। बौआ, आबऽ, किया आबऽ, भुगतान? समझा दियौ किया ओकरा। भुगतान? आबऽ, किया? आबऽ, आबऽ, बैठ, ये बैठ, की ओकरा भेल अहाँके? बैठ, बैठ, ओकरा समझा दे। की चाहै छियै? बराबर छै। बैठ। की बुझाय पड़े हो? हैं जुग जमाना। के मोगियाबा छी हम? मोगियाबा मोगिया बा राजा कुछ तोरा समझ लेना। देना रे तोरा से ले देना। ये। तू मर के छै के छै हमर? की चाहै छियै से कटियापुर वाले पूछियो कनिया की चाहै छै से जहाँ ओ चाहतै से हेतै कहियौ। जे जे भाई से खते जे जे भौजाई से खते छम झूठ छम नहीं बाजि रहल है भैया, ओकरा कोई सड़ेल कहिया कान फुकला कहिया तबे ना कहि रहल है ई। ओ छम की छम कहिया आई दुनिया ने केकरो भौजाई या भाई केकरो काम नहीं छै दुनिया ने। अब बड़ छम छम कर छी हमर भौजाई या हमर भाई या आ जाय ला कोई छत ला के डूबी छै। ये भौजी ओकरा पूछो की करतै अहाँके की भेलै की चाहै की छियै करतै कहबै ना। हम की करबै? की चाहै छियै अहाँ? तू सब सुने चाहै छी तऽ सुन। की चाहै छियै कहू ना। हम भीन भऽ के रहबै नहीं तऽ नहीं रहबै एहि घर में। भीन? भिन्न भऽ कऽ ई तऽ कभी भी नहि भऽ सकैया, हम भाय भौजाई से भिन्न नहि भऽ सकै छी। नहीं हो सकै छी तऽ बहु से दूर भऽ जो। कनिया 4 पुश्तै तक हम सब भिन्न नहीं भेलिया। एहि गांव में मान सम्मान इज्जत हमरा सबके बड़ छै। आइ जे तू भिन्न भऽ जेबह तऽ हमरा सबके रास्ता कोई नहीं चलऽ देतै, बुझि गेलह? जेना बुझाइ उड़हर गेला कि ढरर गेलिया तऽ पगड़ी नीचा महा भऽ जेतै, ताहि दुआरे करेजा फटै छी भाई के दुनू टा। अरे बात के मुंह पर लगाम दियो, समझले ने? ज्यादा बर्दाश्त ए नहीं तू छै जब अहाँके। बजली ना तकरो चरसा ना देऊ तोरा। के बात तू भैया बजली तू तऽ हमरा छोड़ दे ना ना मौगी नहीं, नहीं, नहीं। ना तू हम जट से जट जेता रह। बौआ से हमरा जो मुनी ओ लग जा तू एकरा समझाब उ की करतै जे करतै सेहा बौआ है जेहा करै छै सेहा जा समझ प्रेम से समझा दे प्रेम से? हां इज्जत के हमरा बचा। ला जे मुंह अलगा के बस मौगी नहीं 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 बौआ है नहीं मुंह इज्जत थाकुच देबै। बाप रे गांव समाज सुनता तो लोग की कहते एकरा अंगना में कथी होइ छै। बौआ है, जा जा, जा ई खाइ छै भिन्न भऽ कऽ रहबै। तू जहाँ उ में जही में खुश रहते सेहा तू समझा के कह जा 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 समझा दह कनी कनी प्रेम से चल, समझा चल, चल। चल प्रेम घर से में। समझा। कैला अरे घर में आ ना बात करे के है तोरा से। बात चल घर में। हमर रास्ते। चल घर में। चल तू। बैठू बैठू अहाँ बैठू। देखलियै ने कतऽ 4 बजे हमरा बजले गऽ, देखलियै कि ने? भाई तो जुग जमाना खराब हो गेल। कहै छलियै आइ हम दू प्राणी केहन छी आ ई दुनू प्राणी केहन छै हम भगवान ओही जाने। मुंह ठोर दे के हम छोटका के मुंह ठोर दे के हम चुप छियै। ओ तऽ भाई सनक हमर ई तऽ लक्ष्मण सनक भाई अछि हमर ई बेचारा के तऽ कतऽ मुँह से तऽ- हरा शौख नि चलि एलै कहबा कुजरनी क्या ने गेलियै। अच्छा चलू दूटा बाते कहिया ने सही जाओ। देखियौ ई की कहै छै। अबै छै बौआ गेलै पूछै ला ओ जहाँ कहतै सेहा पर दुनू प्राणी राजी भऽ जायब। बौआ एलखिन आ निकललै तऽ बाबा बौआ ओ की कहै छै कनिया? अहाँ के दिमाग खराब है बुद्धि भरोसे आय अहाँ चाहै छी जे आधा हिस्सा लऽ के लोक के लोक के लिख दे। अरे ओनाहियो भौजी के धिया पुता नहीं होई है आय, जते जे भैया के हिस्सा है जमीन चचा जते हेतै से अपने ना हेतै आ तब जे अहाँ करै छी नौटंकी जे कह तऽ अपन ककरो जे लिख देतै चाहे रामे जानकी के नाम से लिख देतै तऽ की है ओते तऽ घटे ने जातियै। सही आँय? बात कोनो धिया पुता है आ धिया पुता हेतै जे उ जे है से ले रहल छी। हाँ हम तऽ भुलाइए गेली ई बात। तऽ ओना किए करैत रहै छै किए बुद्धि कनि जे अहीं कऽ लेबै काम धंधा तऽ कथी भऽ जेतै? हम अकेले कते करब? अकेले कथी? अरे भाय भौजाइ माय दाखिल होइ छै बाप माय दाखिल होइ छै आ ओनाहियो जे है से धिया पुता नहि होइ छै भौजी के तऽ जते राजपात छै अपने सबके है ने हैं? सही बात आ ककरो लिख देतै तब की करबै? हमरा ई जवाब दिअ ना। हमरा से बहुते बड़का गलती। चलू माफी मांगू माफी मांगू चलू। हाँ दीदी भैया हाँ कहलिए बहुते बात कहलिए। की कहलका कनिया? एम्हर आबो न। की कहलका? कहलिए कहै छै गलती भऽ गेलै माफी मांगे। अरे गलती भऽ गेलै माफी मांगे से तऽ बुझलियै आब तऽ जहिना जे ई रहतै तहिना रे रखैके छै। देखक हमरा ई कहैके मतलब है देखक ई दुनू आदमी देखक देखै छियै भाय दुनू भाई में दुनू भाई में देखै छियै मारि मर्दांग देखै छियै। रोड पर चलैत रहै छलै तऽ कते ऐठैत रहै छलैया। हमरा दुनू भाई में बड़ मिलान अछि, हमरा दुनू भाई में बड़ मिलान। हमर परिवार बड़ एहन सुन्दर झगड़ा अछि। देखे में मन हाँ, लगैया हमर चुप पर- न की तू ओते आर सबके भन्ने होय होते होते सारे मन लगे है एहन झगड़ा देखे में। देखैत रहू ना केना ने केना अच्छा, झगड़ा एहि घर में होइ अछि। ई सार सबके करनी तऽ ओतबे छै, ई तऽ देखैत रहै छै कि कखन ककरा लड़ाई होइ छै। रे भागली आबि गेली ओते कैला बजै छै बजै छै तू हमरा आगाँ जहिया जेबा देखै चल, चल, चल। अंगना घर दी तहिया देखेबो। अरे छोड़ ना सार सबके तोरो भन्ने। देखेबो हम देखलियो तोरो देखेबो हम। देख ले चल ना बड़ कह देल भाई भाई आ चल भाई ना भाई अभी। भाई भुआ जी मौगी। हैं? तू हमरा सबके हटै छै देखबो ने तोरो। अब चल ना तू चल देखबो ना ने। चल ना। ई सबटा महिला के कारण होइ छै। बताब आइ हमर बाप दादा देखली कहियो ना ना भेलै। देखली ना हैं? चमचा सबके देखली कि ने केना करै छलै? माफी मांग भैया से माफी मांग। भाईजी हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेलै, हमरा माफ कर दिया। हम तऽ तोरा माफे केलियऽ, हमरा मे कोन गलती छै? जेहने गाय हमर कनिया अछि तेहने गाय हम छी। भौजी के गोर छू। आँय? दीदी, गोर छू। हमरा से बहुत बड़का गलती भऽ गेल, अहाँके हम कते गाड़ी बात दऽ देलियै। कोई बात नहि, ना होइत रहै छै। तऽ भौजी चलू। एक बेर माफ कऽ दियौ, हम माफी मांगे छी भैया, हम माफी मांगे छी। अगर आइ दिन से एहन गलती हेतै तऽ हम मारि के फेंक देबै हम। नहि बौआ, हम केहन आदमी मारबाक छी? नहि चाही, गलती सबसँ होइ छै। चलू अखनी नैदान छै, गलती सबसँ होइ छै, लेकिन बौआ कने समझा बुझा के राख। समझा देलियै, आइ दिन से कोनो एहन गलती नहि करतै। नहि, आइ दिन से हम कोनो एहन बात नहि और तोरा करब। सबके हमरा सबके सेवा करे के फर्ज छै। आँय आँय हो, बड़ा भाय भौजाइ माँ दाखिल होइ छै, बाप दाखिल होइ छै, आँय आ तकरा जे है से हमसब दिक्कत पहुँचेबै? आँय, सोचो बौआ, नहि सकै छियै। बौआ, हमरा सबके दुनू प्राणी के कोनो बाल बच्चा अछि? ई पूरा संपत्ति तऽ तोरे सबके ने छियै। हौ छोड़ न भैया, संपत्ति तऽ जते है तते रहते, लेकिन एगो जे है से भाई के प्यार मोहब्बत ई फेर मिलते, फेर मिलते। भाई के मोहब्बत कहियो नहि मिले हे। हैं? तैं लऽ कऽ कहै छियै हे, तोरा सबके हम प्यार पकड़ै छियै, गोर लगै छियै जे एना नहि कर, सब हिल जुल के रह। आइ दियादनी छोट छ, जेठ छै, आइ जेठ भऽ कऽ कते तोरा मान सम्मान करै छ, तऽ तोरो मान सम्मान केना एकरा फर्ज बनै छै, जेना हमरा दुनू भाई मे रिलेशन छै। देखलक एखन के गौआ दूटा केना बाजि के गेलैया, किया तऽ हमरा दुनू भाई के प्रेम जे देखै छै तऽ एकरा सबके गारि चढ़े, ताहि दुआरे एना छाती बाजि फाटै के छै। गेलै। बुझि गेला? ताहि दुआरे कान पकड़ि लिअ। कान एहन पकड़ि गलती के नहि हम आइ कर। दिन से नहि भेल अच्छा भेल। चलो। और देख लेलिए दर्शक बंधु, एहन तरह के घटना अपन समाज में बराबर घटित रहे छै, ताहि के आधार पर ई वीडियो हम सब बनेली हन। और ई वीडियो में हम इएह देखावे के प्रयास केली हन कि जखन परिवार एक रहे छै, भाई एक रहे छै, जखनिए घरवाली सब आयल, सबके विवाह भऽ गेल, तऽ कोनो खराब औरत आबि जाइ छै तऽ घरमे फुटानी डालि दै छै, एकदम महाभारत उठा दै छै और परिवारके बिखारि दै छै। तऽ एहन तरहके सबसे पहिले शादी विवाह करब तऽ सब नीक आचरणके होइ, ओ जाँच पड़तालके करब। और अगर एहन छेबो छी तऽ सुधरि जाउ, परिवारमे मिलके रहू। किएकि कहै छै जाहि परिवारमे मिल के रहै छै वएह परिवारमे भगवानके वास होइ छै, स्वर्ग रहै छै। तऽ ताहि दुआरे भाय भायमे मिलके रहू, फुटानी नहि करियौ। ओनाहिए गाँव पड़ोसके आदमी, पास पड़ोसके आदमी ओनाहिए ताली बजायत और एनाहिए झगड़ा लड़ायत, ताहि तऽ दोसरके बात पर नहि जायब। और ई वीडियो नीक लागल हेतै तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै और शेयर दबा के करब। आ जे गलती हम कैली से गलती अहाँ सब नहि करब। हाँ, चलू इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।